जे देख सकै छियै जगहके रख रखाव मेंटेन कते अहाँ देख सकै छी, तऽ खुद अहाँके हो लागत कि एहि जगह कते दरिद्र तौर पर बनल छै, जे सरकार एहि जगह पर देख नहि रहल छै। आओर कहीं ने कहीं सौतेला व्यवहार नीतीश कुमार जी के, जे नीतीश कुमार जी अपन कुर्सीसँ एहन जाकऽ सिमटि चुकल छथि आ कहीं ने कहीं हुनका अपना जे छै कुर्सीसँ मोह ज्यादा छै। आओर बिहारमे एहन एहन जगह जे अपन आपमे खण्डर भेल जाइ छै, ओहि जगहसँ हुनका केओ लगाव नहि छै। कहीं ने कहीं सरकारसँ बात करब आओर हम स्थानीय नेता मंत्री जे हम जिनका हम वोट दै छियै, हुनकोसँ हम हमसब कहि सकै छियै, एक एहिमे छी राजनगरमे मुख्य द्वार पर हाथीके जे छै आओर देख सकै छियै एहि जगह पर छी। नया सालके अवसर पर एहि जगहके सेहो एक लोक सब अबैत रहै छै आओर कहीं ने कहीं एहि जगह पर अपन घुमनाइ फिरनाइ सेहो किछु लोक देख सकै छी। ओम्हर एहि जगहसँ हम इहो देख सकै छी जे लोक एतऽ घूमऽ लेल आबै छथि, लेकिन एहि जगहके साथ छेड़छाड़ सेहो करै छथि। आओर एहि जगह पर जे छै सर एक घूमऽ फिरऽके लेल जगह छै, एक घूमऽके लेल जगह छै। कहीं भी अहाँ रहै छी, अहाँ फ्रस्ट्रेट मिटाबऽके लेल एहि जगह पर 20 मिनट, 25 मिनट, 1 घंटा, 2 घंटा आबि कऽ बिता सकै छी। लेकिन किछु लोक असामाजिक तत्वके द्वारा जे छै एहि जगहके सेहो जे छै गलत अथी रूपसँ एहि पीपर गाछी पर चढ़ैत किछु लोकके देखै छियै, तऽ किछु लोकके ओहि देवाल पर देखै छियै चढ़ैत। तऽ कहीं ने कहीं हमर जे संस्कार संस्कृति, हमर जे धरोहर छै, ओहिके साथ सेहो लोक छेड़छाड़ करै छै आ जाहिपर एतऽ जे स्थानीय सरकार, स्थानीय प्रशासन आओर विधायक, नेता, मंत्री द्वारा किछु नहि भऽ सकैया आओर किछु नहि एहि सब पर थोड़ थाम किछु नहि भऽ सकैया। कहीं तऽ कहीं अपने आपमे देख सकै छियै, एहि जगह एक समयमे जे छै अपन नामके लऽ कऽ प्रसिद्ध छलै, राजनगर नाम लऽ कऽ प्रसिद्ध छलै। आइ वएह नहि एतऽ राज छै आ नहि कोनो लोकके द्वारा बनायल ओ जे समयके नगर छै। आ नया सालके अवसर पर एतऽ तमाम मौजूद देख सकै छी जे युवा आओर किछु लोक सब जे आयल छथि, कहीं ने कहीं नव वर्ष मनबऽके लेल आयल छथि आओर इहो सब एक घूमऽ फिरऽ लेल आयल छथि। इहो सब चाहै छथि जे ई जगहके सरकार द्वारा एक बतौर जे छै उत्कृष्ट संस्था या सम्मान प्राप्त होइ, जे एहि जगहके भऽ नहि सकैया। आ कहीं ने कहीं अपने आपमे ई जगह जे छै सरकारके मुँह पर एक तमाचा हम सेहो कहि सकै छी ई बनल छै। आओर कहीं ने कहीं जे देख सकै छियै जगहके रख रखाव मेंटेन कते अहाँ देख सकै छी, तऽ खुद अहाँके हो लागत कि एहि जगह कते दरिद्र तौर पर बनल छै, जे सरकार एहि जगह पर देख नहि रहल छै। आओर कहीं ने कहीं सौतेला व्यवहार नीतीश कुमार जी के, जे नीतीश कुमार जी अपन कुर्सीसँ एहन जाकऽ सिमटि चुकल छथि आ कहीं ने कहीं हुनका अपना जे छै कुर्सीसँ मोह ज्यादा छै। आओर बिहारमे एहन एहन जगह जे अपन आपमे खण्डर भेल जाइ छै, ओहि जगहसँ हुनका केओ लगाव नहि छै। कहीं ने कहीं सरकारसँ बात करब आओर हम स्थानीय नेता मंत्री जे हम जिनका हम वोट दै छियै, हुनकोसँ हम हमरा पूरा हक अइ हम बात करी जे हमर जे धरोहर, हमर संस्कृति आओर हमर जे संस्कार, जे हमर जे हम जे माटि पानिमे रहैवला छी, ओहि माटि पानिके कोनो मोह माया किनको केओ जे छै सुशासनके नजरमे ओ बनल नहि छै। बहुत रास सवाल एहिपर बनि सकैया आओर एहिपर सवाल खाड़ भऽ सकैया, लेकिन केओ जवाब देनिहार नहि छै, केओ आवाज उठेनिहार नहि छै, एहि जगहके केओ निर्माण करऽवला नहि छै, एहि जगहके कोइ मोह माया नहि छै किनको। खैर, अहाँ सब बनल रही, मिथिला सिटी देख रहल छी, वीडियोके बेसीसँ बेसी शेयर करी। बहुत बहुत धन्यवाद।